कान वाला केहन छलै ये काकी? ये कथी करबै ने, कम से कम साड़ी पटि गेलै ने, एते सस्ता में से कह दो कते नीक है लाल ने, हमर पुतोहु के बड़ नीक लगतै ने। ये बड़ नीक की गदा या गजब लागत। लाल। गजब लाल पियर माय। लगे ने। चलू। माय गे माय, कोन गलती हम कैली? बोलेबो करै छी तैयो ना बुढ़िया हमरा तकबो न करै छी एको बेर। माय, एते खराब हम हो गेलियै जे हमर माय आब एक बेर हमरा पर तकबो न करै छै। कोन गलती हम कैली? ये काकी कुछो सुन लिए या? अरे सुने को कथी करू एहन कुत्ता बेटा का। माय माय कहैया बम बम। हमहूँ सुनलियै माय माय कहे, बुझलियै ने? ओहने हम माय माय। इग्नोर कर देलियै बात के, हम दिमाग पर नहीं लेलियै। चलू। चलू, बहुत कुछ उड़ियाबऽ के हवे। आइए बम बम, एना केना छी मना के बैठल? माय के आइ रास्ता देखे जाइत रहलियै माय। हाँ। आ चारिओ पाँच बेर बजेलियै, लेकिन एको बार एको बेर हमर माय तकबो न कैलक हमरा पर। तेहन से गलती करने तऽ कथी टोकत काकी? कथी कहू भौजी, वही गलतीके सजाइ तऽ हम भोगि रहल छी। हमर माय हमरा छाती फाटि गेल। चारिओ पाँच बेर बजेलियै आ एको बेर तकबो न कैलक। हमरो सबके नहि बजबियै भैया। एगो बात कहू ये? पितायल रहती कहिया तक हमरा से न पुराइए कतौ। जहिया तोरी मद्रासे कनिया रहत ने ताले तोरी अहाँके मम्मी नहि बजायत। एकरा कोनो काम के दैयौ ने, कतौ बुझबो नहि करी हब ने। न बुझै छै। आ मानि लू एते दूर से ओकरा लायल छी भरोसे पर, आ फेनु पहुँचा देबै तऽ ओकरो मनमे तकलीफ लागि जेतै। आइए बम बम, अहाँके मायके प्यार चाही कि अहाँके बहूके प्यार चाही, कहू तऽ? न, केहन बात करै छी भौजी? माय से बढ़ि के हमर घरवाली हो सकी? ओकरा दैयौ आ मम्मी से नहि माफी मांगि लेबै। ठीके बात कहै छी भौजी। एकरा कोनो विधि से बुझा समझा के, बुझली, एकरा हम भेज दै छी, पठा दै छी। एकरा देख के हम अबै छी ओन्नी से। हाँ। तब माय से माफी मांगि लेबै। केहन है उ मौगी, एक रति बात कहि देलियै ताहि लए रुसि फुलि कऽ चलि गेलै गऽ। बुझि गेलियै, हमर बहिनके बियाह है ने, ताहिसँ जलन होइ है कि मौगी आके। ओ भैया, तू ये ने गाल पर हाथ धऽ के बैठल रहबो? कथी करी तऽ? भौजी के तू तो मार के भगा देल हो नहीं? ओ अनहरिया के बेटी केहन है नहि देखै छी? हरदम रहै छलै झगड़े करैत हमरा। ओकरा कथी कहै छा? तू तऽ तेहने छा। हम कथी तेहन छी? एको दिन देखली ओकरा प्यार से बात करैत? हरदम झगड़े करैत रहै छै। तऽ झगड़ा करबै एना तऽ बढ़िया होते नहि होते? एना झगड़ा लड़ाई करबै तऽ हम शादी नहि करबै। तू केला ने शादी करबै? तऽ हमरा बढ़िया लगतै ना झगड़ा लड़ाई करब? जा, भाभी के बोला के ले। तू सबर कर ना, हमर बहिन के बियाह है, उ नहि एतै? ओ अपने एतै। तऽ बोलाबे कते जेबै दिन तब रहतै? ने नहि एतै। जा। जो ने, जो ने, फोन कर ग ने तू, हम जे कहने लाबै ले, हमरा और काम नहीं है। ठीक है, हम फोन करै छी, नहि एतै तऽ तोरा जाय पड़तौ, बुझला ने? होते होते ले जो। हाँ, फोन ठीक है, करके जाइ छी कही फोन के ले। करे। घर में हरबीरो मचा के राखि देने। ई खाली कनि नहीं आबो ने तब देखबै छी ई मौगी के। नहीं मांगब सोना मैं, नहीं मांगब सोना, नहीं मांगब चानी, दर्शन दिया माँ दुर्गा भवानी। ए, डमरू दर्शन। भैया। हाँ बउआ। की समाचार हो का? हमर समाचार बढ़िया है। आइ रहो, हमरा मद्रास वाली के मद्रास दऽ अयली। हाँ भैया, पहुँचा दिली ओकरा। न मानी है, तते कहने न ट्रेन में छोड़ित रहिए, मानबे न करे, लेकिन की करू, मजबूर हम छोड़ देली। सर उतरि गेलो तोरा भूत, आब कतऽ वाली के लेबही? बाबाजी बनबो, बाबाजी। बाबाजी बनबे? तोरा तऽ आगुए के बात हो, 3 गो बियाह कैली लेकिन कन्या न रह सकल एको गो, तब बाबाजी बन जबो। तो कैला छोड़ली आँय? ओनी ओन्हरो गेलो नहि, तोहर मतारि अपन बेटा मानै हौ, मानै हौ। आ से तऽ आब तोरा कोनो तरफसँ नहि भेलै। ताहि दिनमे मतारिके जे बात बुझि लेने रहिते तऽ एना धोखा खैते, एना ठेस लगितौ? ओहि ला तऽ पछताइ छी हो भैया। देखी तऽ, एहि टोला में रहै छी, बार बार चक्कर मारी जे माय देखबो करत तऽ बोलायत, लेकिन न बोलबै छी एको बेर। हमरा कथी है? कथी कहलियौ भैया? कथी? एक बेर तू कह न हमरा माय के जे बोलू, आब ओकरा तऽ पहुँचा देलकै, आब जे कहती से करबी, खाली एक बेर बोले के कहियो। हम कैला कहिए आँय? भुल्ला के बियाह हो या बम बम के बियाह हो, हमरा तऽ नाच गान करे के, भोज खाय के। हम नहि जाइ छी ओतऽ अथी कर। बियाह ला हम कहाँ मरी छी? नहियो होते बियाह ने, आब बाबाजी बनि जाबी, जीवन भर रहबी बाबाजी बनल रहबी। बुझला, बियाह ला हमरा हमरा एक बेरी माय से बातचीत करवा दे। हम नहि जेबो कह, हमरा अपने डर लगैत रहैया। तोरे से होतो, हम बुझै छियौ, तोरे से होतो। नहि, हम जब हम नहि कहबो, जा। देखा एक बेरी, देखा, देखो एक बेरी, हमरा मन न लगैत रहैया भरि दिन। ओहने नहि मन लगतौ। बनतारा वाली अखन काम नहि देबै सरादी, बनतारा वाली जे उ रहे टुकली जी का, ओकर गलती न है। ओकर गलती ना नहीं है, वो तो मजबूरी में। तहु ओहि बारी में कथी कही, तहु कथी कही? बियाह जे होते तकरा टांग चीर देबी। अब देखी बियाह करे है, अब देखे मुंह टकर टकर। हो हमरा टकर शादी रहैया। ब्याह कर छी, ओहि ला हमरा न मतलब है। कई बेर कहियो ब्याह होक न ओकर धूमधाम से हमरा बातचीत करबा दे ना, इतने न तोरा कहै छियो। हम नहीं कहबो मतार तोहर, तो तो जेबे बात करा कि हम कह देबो सर मारबू ने अखने जो तो। ठीक है, ला ना, हम साले घूमी छियो यहाँ ने ट्राई करी छी। हाँ जो, हमरा अबैया क कहलियो है कथी? भौजी के हाल समाचार की है? भाई सर आधी मरि गेलै, मरि गेलै। देखै छी जहिया गेलै एक बार अबैया। तो लेकिन वो के चाय भेल जाइ छौ धीरे धीरे तोरा पे एक ठोप। कहिया गेलै? भैया। नहिरा। भौजी के तो हम मना चलब दुनू भाई एक दिन मना के लिए। अखन का चला ना हमरा माई से भेंट। नहीं जगह, हम जाइ छी हम दुकान पर। दुकान पर से बात ताले हम रुकल रहबो भैया। जो न। ठीक है अइया, आ भौजी के दुनू भाई चलब मनाबे दुनू भाई। दुर्गा पूजा लग आयल ने, देखै छी। आबा जल्दी आबा। कहलकै जे दर्शन दिया महा दुर्गा भवानी। आब कथी करे लेबै घरे? जहिया भागल रहे तहिया नहीं सोचलिए? कैले छोड़ि देलक मौगी से। हाँ तऽ नहि छै कोनो जरूरत आबै के घर, बुझलियै कि नहि? लिअ राखू फोन। घर अबै है कहाँ तू? एते दिन के बाद आइ एकरा अथी पड़लै जे हम घर जाइ छी कहि कऽ। छोरी मौगी के चक्कर में हमरा छोड़ि कऽ गेल छै। आइ के माय के अभी बम बम दोस्त अभी आओ। है चुप, बम बम दोस्त अबै है? उ नहि अबै है। तो के आबै है? तोहर दोस्त बाउ अबै है। के एतै? दोस्त बाबू अभी है? हाँ। तो के लावे ला पिताई छी, खुशी के तो बात है। खुशी के बात कथी रहते? एकटा बात कह तू, एते दिन जे उ छोड़ि कऽ गेलै कहियो सोचलकै उ हमरा बारे में? आँय, दुनू बाप बेटा तहिने छै न। ओकर बाप कहियो हमरा बारे में सोचलकै न ओकर बेटा कहियो सोचलकै। दुनू स्वार्थीये है, ताहि खातिर हम कहलियै पितकवा नहि आबै लए। एकला बात छोड़, बुझला है? अभी तो आवत है, शादी ब्याह में रहती नहीं हमरो न बाप, बुझला है? बाप भ जाए तो ठीके है, आबऽ दे। हम ओहिने पितके मारे कहलियै कि से नहि आबै लए। फोन कऽ कखन तो कोई दिन आबे लागे। आ आबैके मन दे तऽ हम नहि कहल जाइ छियै, 10 बेर हम नहि फोन करै छी, बुझले कि नहि? अइबे करते तू, देखी ना हमर आत्मा कहै ले। कि अइबे करते। ले तो फोन कर कहि दे, हम नहि कहबै। आइ के माय ये नंबर हो ना? नहि देखै जखन फोन केने छलैया। घंटी जाय हो। की सपना देखने रही, की सपना सब सजेने रही। ताहि दुआरे घर पर का आधासँ बेसी सम्पत्ति बेच कऽ ओते बड़का होटल खोललियै बाजार आ बुढ़वा बिनिया मिल कऽ चलबियै, एते नीक चले, एते नीक चले। आ की जाने गेलियै एहन दगबाज निकलि जेतै बुढ़िया। ई सार 61 वर्ष के बुढ़िया 16 वर्ष के छोड़ा लऽ कऽ भागि जेतै आ हमर जिंदगी एहन धाराशाही भऽ जा। अखन तऽ सार ने घर के ने घाट के। आ घरो जेबै तऽ सार बेटा पुतहु की कहत नहि कहत, ओहो के चिंतन भऽ रहल यऽ। अच्छा दाइ छै तऽ थार केनाहितो तऽ बापे छियै ने, सुखार लए तऽ सुखार दे। घरे जाओ कि न जाओ? जाहू के मन करिया, नहियो जाय के मन करिया हमरा। ओ ओ बाबू जाओ, ओ हम छियो बम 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 बम। हाय बम बम रे। हाँ। जीवत रह, जीवत रह, आशीर्वाद भेलो, आशीर्वाद भेलो। केन्ना तू हमरा सबके छोड़ के चलि गेल रहा, कहिया पहिला नहीं याद रहलो अभी? अरे की कहियो, हम माया के जाल में एहन के ओझरा गेल रहियो, एहन के ओझरा गेल रहियो से तोरा और के कोनो ख्याले नहीं आवे। बिसरि गेल रहा तू साफ साफ। लेकिन उ सार निर्मोही आत्मघाती सार बेंग नाक वाली एहन के धोखा दऽ के गेल। बेटा अखन कतौ केने छियो, दिल जना खून बहि कैला रहल कैला यऽ। हम सब न छी, हम सब न छी, भले चले ला घरे तू, अब कहीं ना जा। बोला होटल तोटल बंद कर दा, बंद तो होए गेले लेकिन वो नहीं जाए, अब घर ही रहा। बोला तू जा घरे बाबू, घरे जा, हुआ तो घरे जा। अरे चल तू नहीं जा, चल तू चल जे बाप बेटा। जा बाबू तू। अरे मत आइन केना रे, टिकट दे दोगी केना? जा। अरे बेटा रे, रे असगरे हमरा जाके कलेजा ने काम करे रहल यऽ तोहर मतारि ला, बुझलिही ने? भिलोर मुँहवाली ला तू बार। तू चल बेटा, तू चलबा तऽ हिम्मत हमरो बढ़त, चल। बात बुझा न, दूसरे समस्या में नहीं तो हम झोरा पकड़ के न ले जतियो नहीं घर। नहीं कुछ हेतै, ले धर धर धर। नहीं कुछ कहते मलेच मुंह वाली चा ना। पिताइले बेसी बेसी पिताइले। मनेबै प्यार तू से ताले मनेबै। ओन्नी कांड कैलू ना ताले ओन्नी हमहूँ छी बहुत कांड क देले हो कथी कहियो। भेलै सब चीज भऽ जेतै, चल ना मिश्री खा कऽ मनेबै, मीठ बोली चल। बोलि कऽ चल। ले कतऽ गेली रे, खेबी ना? देखी बड़ा में बना तू के गाड़ी। भात देने छियै हम। बड़ा कतऽ में। चलि गेलै छौड़ा? हौवा। गे महारानी गे, गे तोरा छोड़ के बड़ दुख पबली गे। बाबू तू न खाना, बाबू बेसी न खाना। छोड़ो। आ तू कतऽ से हैं? तोरा के घर को आवे लगना में भागले कि नहीं भागले? अच्छा हम यहाँ नहीं रहलिए रे तो बाबू अलिए तो भेंट हो गेल तो हम कहली बाबू जा न घरे, कहै छै चल घरे चौरे तै पर चलि एलियो हम लेके। हाँ तो जो जो निकल। कैला घर में आयल छियै बच्चा बौआ पर, एक तऽ हम पिसा गेल छी, दिल हमर चकना चूर भऽ गेल यऽ, कुहा गेल यऽ। गुहा गेलियो? माफ कर दम दिया। और गुहा ले दे दशा केहन लगे हब। कथी कहू, ओहि निर्मोही के चक्कर में उ दिल में अते भीतर तलिक बैठा लेने रहे, अते भीतर तलिक कि अहाँ सब कोई देखेबे नहि करियै। ए, साफ नहीं देखाइए त अब कथी करलक, छोड़ के चल गेल जे हम देखा लागली आय? छोड़े के 13 बरिस बितैला तू ओकरा जोरे, एको बेर याद पड़लो तोरा घरे के जाइ छी। रे आय। अरे कम सम भीतर में रही रख दे तब ने, दिल के सबसे कोन में छले हमरा बैठा लेने। तो 13 बरिस में घरे के रास्ता न मिललो तोरा? नहीं। आ बैला ज्ञान जे से उइक जकर एहन के गाड़ का पूरे सिटी छोड़ के भाड़ा तलिक ले रहे, खाए ले रुपया तलिक ले, भीख दुख मांग के घर तलिक ये लीगा। बड़ नीक केलक। जा तू जा, एते जे बुरा कह रहा घरे तो तोरा कलाइला मुंह देखाबे घरे, तू चल जाबियो नजर से दूर हो जा, रे दूर हो जा। बाबा, रे तू ये ना बोले जा रे बेटा रे। तू कथी